नेना होई वा बुजुर्ग वा जुआन, सभक फेवरेट छथि सकरीक नारायणपुर गामक निवासी संजय मिश्रा। से मिथिलाक रहनिहार संजय मिश्रा एकटा भेंटघाँटमे मैथिली सिनेमामे काज करबाक इच्छा जतौलनि। हिंदी सिनेमाके एकटा एहन विलक्षण अभिनेता जिनका अहाँ लोकनि मोतीलाल, बलराज साहनी, संजीव कुमार, नसीर साहब, ओम पुरी सनक कलाकारक परंपरामे राखि सकैत छी। बॉलीवुडमे आजुक समयमे माटि पानिसँ जुड़ल खिस्सा या मध्य वर्गक जीवन पर लेखक स्क्रिप्ट लिख रहल होइत वा कोनो निर्देशक एहन कथा वस्तुके आकार देबऽ चाहैत छथि तऽ सबसँ पहिने जे नाम मोनमे अबैत छनि ओ नाम होइत अछि संजय मिश्रा। नमस्कार, हम छी गुंजन श्री, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टरक स्पेशल रिपोर्ट। ई रिपोर्ट केंद्रित अछि प्रसिद्ध बॉलीवुड अभिनेता संजय मिश्रा पर। देसी कलाकार, माटि पानिसँ जुड़ल कलाकार, कोनो देखावा नहि जे हम बड्ड नामी वा पैघ कलाकार छी तऽ हमर ई आडम्बर हुए, हमर ओ आडम्बर हुए, एहि सब आडम्बरसँ हजारों कोस दूर छथि संजय मिश्रा। कदाचित तैँ ओ दर्शकक दुलारू अभिनेता छथि। आब जँ एहन अभिनेता मैथिली सिनेमामे काज करबाक इच्छा व्यक्त कयलनि अछि तऽ से मैथिली सिनेमाक हेतु तऽ निश्चिते हर्खक बात थिक ने। गामसँ खूब प्रेम छनि संजय जीके। यारी रोडक अपन ऑफिसमे हिनकासँ भेंट भेल जतऽ ओ अपन ग्राम प्रेमक विषयमे कहब शुरू करैत छथि जे एक बेर हम गाम गेल रही तऽ हमरा देखबा लेल ततेक ने लोकसभ आबि गेला जे लागल जे हम जेलसँ छुटिकऽ आयल छी। समयक थोड़ेक अभाव रहैत अछि, मुदा जखन कखनो एहि अभावसँ मुक्त होइत छी तऽ गाम जरूर जाइत छी। सकरीक नारायणपुर निवासी संजय जीक पिता शंभुनाथ मिश्रा जी सूचना आ प्रसारण मंत्रालयमे नौकरीमे छलै। हिनकर नानी गाम भागलपुर छनि आ बाबा जिला मजिस्ट्रेट छलखिन आ दादी मने बाबी पटना रेडियो स्टेशनक लेल गीत गबैत छलखिन। संजय जी अपन नेनपनक छुट्टी हिनके सभक संग बितबैत छलाह। 9 सालक उमेरमे संजय मिश्रा जी बनारस चलि गेलाह भागि कऽ। कलाक प्रति अपन रुझानक विषयमे ओ कहैत छथि जे पिताजीके कलासँ प्रेम छलनि। घर पर बहुत गोटे अबैत जाइत छलाह जिनका सभक संगीतमे रुचि छलनि आ सितार वा अन्य सांगीतिक वाद्ययंत्र सब बजबैत छलाह जे हिनका बहुत प्रभावित करैत छल। पढ़ाइ लिखाइमे मोन ओतेक नहि लगैत छलनि। 10मा क्लासमे जखन फेल भऽ गेला तऽ पिताजी बहुत चिन्तित भऽ गेल। आइ संजय जीक पिता एहि दुनियामे नहि छथि, मुदा अपन पुत्रक सफलता देखिए कऽ एहि दुनियासँ विदा भेल छलाह। NSD सँ पढ़लाक बाद ओ सिनेमामे अपन कैरियर बनेबाक लेल बम्बई चलि गेला। किछु छिटपुट काज भेटलाक बाद ESPN चैनलमे एप्पल सिंहक रूपमे 1999 वर्ल्ड कपमे खूब लोकप्रिय भेल छलाह संजय मिश्रा जी। फेर ऑफिस ऑफिससँ ओ दर्शकक घरे घर चिन्ह जाय लगला। धमाल, गोलमाल, ऑल the best सब एहन सिनेमासँ सब उम्रक दर्शक हिनका चिन्ह लागल छल। अजय देवगन व शाहरुख खान व रोहित सेट्ठीक सिनेमाक संजय जी एकटा मुख्य पिलरक रूपमे विख्यात छथि। काज तऽ खूब भेट रहल छनि, मुदा हिनकर अभिनयके संतोष तहन भेलनि जखन आँखों देखी फिल्ममे हिनकर काजके खूब रास प्रशंसा भेटल। एहि लेल हिनका फिल्म फेयर अवार्ड तक भेटलनि। Thanks film fair, शुक्रिया ये सम्मान के लिए। रजत कपूर, ये सम्मान दिलवाने के लिए शुक्रिया। पूरी यूनिट, दिल से कोई भी काम किया जाए तो दिल तक पहुंचता है, ऐसा सुना था मैंने, बट ये मेरी आंखों देखी सच है। शुक्रिया। Congratulations Sanjay ji. Congratulations. Truly well deserved. Sanjay Mishra, ladies and gentlemen. एकर बाद तऽ संजय जीक फिल्म करबी हवा, कामयाब आ चर्चित सिनेमा वध हिनक कैरियरक एकटा एहन सिनेमा अछि जाहि लेल हिनका सिनेमाक लोक सदिखन मोन रखतनि। संजय जीक मैथिली सिनेमामे काज केलासँ निसंदेह मैथिली फिल्म इंडस्ट्रीके एकटा व्यापक पहचान भेटत, से तऽ आस लगाओले जा सकैत अछि। ई वीडियो केहन लागल से नीचा कमेंट बॉक्समे लिख कऽ पठाबी। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। धन्यवाद, नमस्कार।